अच्छा। ई बेचारे एते पीड़ित छथिन, हिनकर सास आ घर वाला हिनका मारे के कोशिश केलकनि, ई भागल जा रहल छलखिन हेँ, तऽ हमसब रिपोर्ट लिखाबै लए हिनका लऽ कऽ एलियै ने। अच्छा अच्छा, रे रे छोटू, अहाँ अपन नाम कहियौ, अपन घर वाला के नाम कहियौ। पकड़ के लाओ तो कौन ऐसा बदमाशी करता है रे? नाम पूछ लियौ। की नाम भेल अहाँके? हमर नाम मुनिया यऽ। अच्छा। हमरा घर वाला नाम मंगला यऽ। अच्छा। आ हमर सास ससुर एते अगले बगले ससुरारि अछि। ई सब दहेज के रुपैआ लए बड्ड हिनकर लाज होइ छनि, त्रिशूलिया हिनकर सासु छनि। अच्छा अच्छा। पूरा देह में देखै छियै दागे दाग छै, ओतबी नहि सब एकर देहन बना देने छै। अच्छा, ओकरा जेल के रोटी खा के लिखल छै। अहाँ स्थिर रहोगा, बजबै छी रे, बजा ने रे छोटू, कहाँ गया रे? लाओ पकड़ के हमहूँ सब दिए। ए छोटू, अरे अरे ए हाँ सर, ए ले पकड़ के। इएह छथि ने? इधर आओ। ए ई निकम्मा, ई निकम्मा। तुम इसको मारा है? ई निकम्मा दहेज के पाई लऽ कऽ बिजनेस करतै, बिजनेस। कहाँ मारा इसको रे? कहाँ मारा है? सारे बिजनेस करते, बिजनेस। वाला पैसा बाकी था, इसीलिए अब नहीं मारेंगे सर। तुमको पता नहीं है, दहेज लेना और दहेज देना कानून अपराध है, तुमको पता नहीं है? सर, इसको इसके मतार को जेल में ले जाते, भेज देते हैं। ना चलो तुम, ना डंडा लाओ, डंडा लाओ। अब आप नहीं करेंगे सर, भेज देना, जेल ले जाते हैं। तुम जो है बदमाशी करता है, तुमको जो है सो जल्दी जेल पे बोले तो आप नहीं करेंगे सर गलती। अच्छा सुना, कैसे मानेंगे कि तुम गलती नहीं करोगे? पैर पकड़ कर माफी मांगियो। अच्छा, तो अपने बीवी का पैर पकड़ के गलती मांगो, कर आगे चल दिए। सर, कन्या को कोई पैर पकड़े? कैसे समझेंगे हम? चलो जेल में चलो। आप गलती नहीं करेंगे, नहीं करेंगे आप। नहीं नहीं, वैसे नहीं समझेंगे हम, वैसे नहीं समझेंगे। गलती अपने को छोड़ दियो। गलती स्वीकार करै छी, वएह बहुत भेलै, छोड़ि दियौ सर। आज जो है कसम खाओ कि आज के बाद अपने बीवी को, बीवी के अत्याचार नहीं करोगे बीवी के साथ। नहीं करेंगे। और आप लोग भी सुन लीजिए कि कोई व्यक्ति अपने बीवी के साथ ऐसे अत्याचार करता है तो उस महिला से मैं कहना चाहूंगा कि 112 टोल फ्री नंबर है और 181 टोल फ्री नंबर है। आपके पति या सास या ससुर आपके ऊपर अत्याचार कर रहे हैं दहेज के कारण या किसी कारण, तो आप उस पर फोन करके अपने पति सास ससुर को जेल भिजवा सकते हैं। ठीक है सर। ठीक है ना? हाँ, तो चलिए।